मौगी सब। ये भागू यार, चल चल ये भागू यार। ये चल रुक रुक। हाँ, उधर कहाँ चला? इधर कहाँ चला? हाय, साले साले जखने छठि दिवाली के दिन अबै है तऽ मौगी सब छिट्टा पथिया लऽ कऽ आ सबटा पोखरी में जाकऽ माटी कोरि लै है कऽ आँय आ हर साल जे है बाढ़ि में जखने मछली पानी ज्यादा होइ है पोखरी में कि एहि पोखरी में के जियौरा ओहि पोखरी में चलि जाइ है कऽ आँय ओकरा सबके से कहै के ओ पोखरी आँय यरवा कोरा देने कि भतरवा कोरा देन है जे हमरा पोखरी के माटी कोरत आँय ताहि दुआरे जब तक छठि दिवाली के दिन है तब तक हम जे है जाइ छियै पोखरिया भीड़ पर रहब ओगरबाही कऽ कऽ आ जखने कोनो मौगी के देखबै तऽ धऽ कऽ ओकरा हम जे है सतोना पुरखा के उठेबै आ बैठेबै की बुझै है रान मसोमात कहे पोखरी ओ रान मसोमात के ये दा ये दा एक जुग कहने छलियै ले छतरपुर वाली भौजी के आ बमपुर वाली भौजी के जे जे आब अहाँ मट्टी लऽ जायब चौरी में से अखन तक नहि गेल है इंतजार करत करत तऽ हमरा अपने आबे पड़ल हुनका भौजी छियै ये हाँ सुनलियै दा आइ अहाँ घर झाड़े लगलियै की करियै तऽ देखै छियै नहि पबनी के दिन लक्षिया गेलै दिवाली के कहिया झाड़बै तऽ घर तऽ अपना देखियौ झाड़बै बहारबै तऽ ई तऽ घरक बात छै पहिले जे चूल्ही जे बनतै पाबनि के तऽ कहने रहू जे आब भौजी अहाँ सब चौरी चलब तऽ अहाँ सब घरे में रहि गेलियै ओ माटी लग जाइ छियै केना चलू ने तऽ हमहूँ लिया छियै अबै तऽ घर से झाड़बै ए, चलू ने रहा दियौ ने यार तऽ झाड़ब हाँ चलै ले चलू आ ये देखै छियै बम्मा पुराली भौजी के जल्दी निकलू अहाँ सब हाँ ठीक है ठीक है ठीक छै खाली से हम घर लगा दै छियै आ, ठीक छै लगा के आबू ये दा दा ई सब केहन सन के लोक छै कोन से न जान के पहिले बहरा के काम नहि कऽ लेतै आँय आ तब करतै घरक काम ई सब पहिले घरे में घुसल रहै छै एखन अरे आई है दिवाली सुनो जी घर वाली अरे आई है दिवाली सुनो जी घर वाली आज खुशियों की त्योहार आया है लगे सजना मेरा अरे अरे रे रे। लगे सजना मेरा आज पगलाया है लगे सजना मेरा आज पगलाया है रुक जा रुक जा आ, जल्दी झाड़ू। या नहीं जल्दी नहीं पकड़ने आओ हाँ बढ़िया से घर झाड़ दियो कि दिवाली में एकदम चकाचक रहे अपन घर देखियो अपना से नमहर बहु केला से फायदा केते छै हमरा का नहीं तक की आ यहाँ कोरा में उठा लै छियै आ सोझे सब चार के झाड़ि दै छै बढ़िया से झाड़ू बढ़िया से पता है दिवाली में अपना सब अलग अलग बढ़िया से घर में लगे देखलिए भैया के उठे ने भौजी आ घर झाड़ ई कतऽ के कानून लगे अच्छा से झाड़ू अच्छा से भौजी गए गए तोरा जखने आबै के छलौ आ तू तऽ देखबे केली ना से हम दुनू प्राणी झोल झकर झाड़े छलौ आ तू बीच में घुस गेला भैया भैया भौजी त तोरा मतलब गोभी के उठे छला भौजी तू झाड़े छला ई कोन गधा गधी ये दाई अहाँ के भैया है छोट आ हम भेलिए मोट तऽ अहाँ के भैया से कोनो काम काज होय नहीं है ताहि दुआरे भैया के गोदी में चढ़ा के सबटा झड़बाबै छलिए गे दा गे हाँ। बात एहन छलै कि जतऽ जतऽ भौजी पाबले तऽ झाड़ि लेलकै हाँ। आ जतऽ नहि पाबलो ततऽ हम कोरा में बैठ गेलियै आराम से झाड़ि देलियै ई बात छै हाँ ये दाई कहलो केना केना एलिए चुनमुनिया अच्छा बाटी लऽ के की भात मांगे ले अयलै भैया। ये भात दियौ तऽ भात दियौ हाँ भैया भात दियौ भात ओकरा नहि खा लेबै ले। हौ हाँ। तोरा राखै के भात नहि लेबै की भेलौ? मतलब नहि बुझला हँ हाँ। माटी लऽ जाइ छै दीपावली के नहि बुझै छै एखन घर अंगना में कते काम होइ छै माटी के ओ आ चूल्ही नहि बनतै छठि पाबनि के अच्छा से बात छै यो भौजी दाई तऽ सही बात कहै है अपनो देखै छै पूरा टाट से मुंह बैले है मट्टी ला के पूरा के लेप देतियै रह हाँ ये सही बात हमहूँ कए दिन से सोचै छलियै जे माटि आनितहुँ तऽ एहिमे हम लेबा लेब दैतियै दुनू प्राणी मिल के हाँ सही बात कहलहुँ तऽ कहली जाउ हम माटि आने ला जाउ ने तऽ हम एम्हर कऽ लै छी सबटा सबटा कऽ के राखू आ हम एबै तऽ माटि फुला के आ पूरा के लेप देबै जाउ हम भौजी कहुना लेट कऽ होइ के छै बहुते। अच्छा चलू दाइ चलू लेट किया होतै बुझे अरे सवेरे सकाल माटी लिएबै तऽ नीक रहतै ना चूल्ही उल्ही पारै ला ठीक रहतै कियाकि छठि अयतै छठि में फेर चूल्ही पारबै नहि हाँ चलो भौजी है कहाँ गेल चलू छत्तरपुर वाली चलू माटी चलू लाबे ना चाची माटी लियाबे हम पाबनि तिहारमे तते ने महगाई भऽ गेलै से नहि कही एगो छिट्टाके दाम बतबैके 400 रुपया 500 रुपया बतबै आ कोनियाके बतबैके 250 रुपया हर सामान पर दाम बढ़ि गेलै हन। एते बढ़ि के महंगाई देखल जाइ छै। कतऽ जाइ छियै? माटी लाबे ला जा छियै। खाना बनि गेलै? हाँ, आइए कहाँ छलियै भोरे से? गेल छै छिट्टा सब मोलाबै लए, तते दाम कहै छियै नहि के। कते पाइ दाम तऽ हमरा कहै? लग कमि गेल 500 आ कोनिया के बदला 250। ये देखेबियै दिया दिन आन साल 200 300 में छीटा दै छलै, जे एमरी 500 कहै छै। अरे लछत्तरपुर वाली, समय के अनुसार हर चीज चेंज होई है। महंगाई भ गेलै है, जीएसटी लागू है, छठि तब पाबनि सब मे सामान महंगा भ हाँ गेलै हाँ है। से आइए। हाँ। तऽ ले लेते ना छीटा। पाइ घटि गेल तऽ केना लऽ लेबी? पाइ घटि गेल? हाँ। ओ जाउ ना, हे पेटी नहीं ऊपर का? हाँ हाँ। ताहिमे 2000 रुपया रखने छै, ओहिमे से ले लेब आ बाजार में से आरो सब्जी उब्जी से ले लेब, किछु किछु आरो खरीद लेब। सुपो लेबै ने? हाँ, सुपो ले लेब। ठीक छै, ठीक छै। भैया के बुझा बुझो ना आबे, सुप नहि चढ़ै छै की? ये चुनमुनिया। हाँ भौजी। ये सुखले सुखले जेबै माटी लाबे ला, एगो गीत गाइयो ना। बुझा माटी लाबे जेबै तऽ गीत गेबै? हाँ, ये नीक लगतै ना, ये छठि के गीत बड़ा नीक लगतै ना। ठीक है। चाहे बस के बहंगिया बहंगेला चकत जा, बहंगेला चकत जा, बाट हे पूछतिन बाटोहिया, बहंगी के न कर जा, बहंगी के न कर जा, तू तानार छई रे बाटोहिया, बहंगी छठी माई के जा, बहंगी छठी माई के जा। बैठियो, बैसल बैसल वहाँ गेलियै, बैसल बैसल वहाँ गेलियै का। देखै छियै, देखै छियै कोइ मम्मी सब टपल नहि ने पोखरिमे? कोइ नहि ने टपल? हाँ, कोइ नहि है पोखरिमे, कोइ नहि है। बुझाय आइ नहि एलै का। जाइ छी कन चौक पर, एक पुरिया जे खैनी लऽ कऽ अबै छी। खैनीके बिना हमरा नहि बनै है। जखने हमरा खैनी जरूरत पड़ै है तऽ अमल तरास कऽ दै है का, अमल तरास कऽ दै है। अबै छी खैनीके पुरिया लेने, तकर बाद फेर पोखरिमे बैसबै हम। हाँ। चलू ना, एहि पोखरि में से ले लै छी माटी जिला एहि वाला। पोखरि से, एहि पोखरि से? हाँ, फुलाबू के नहीं पड़ते, सुखल रहै छै तऽ ओकरा फुलाबे पड़ै छै आ पोखरि में से लेने तऽ गिला रहतै, लसरे में नीक हाँ लगतै। भौजी, ठीके ना। कहलियै ये। एहि में से ये लछत्तरपुर वाली, आ पता है केकर पोखरी है? हाँ, ये पता है, हाल से डोरबा बुढ़वा के पोखरी है, एक नंबर के खटबाना रे डोरबा बुढ़वा। गाय के दाऊ बुढ़वा त एक तक हाँ, ये। धकैल दे। हमरा तऽ डर लगे, हाले हाले लुआ भागब। हाली हाली अही के कहने से हाली हाली भऽ जेतै। आइ देखै छियै पोखरी में कते गड्ढा छै। अरे रहै हिसाबे दियौ। किताब से न लेबै। गड्ढा से त की भऽ गेलै, साइड में खार हुआ के निकालू ना। हाँ, ये चुनमुनिया। अही में से ले जेबै चूल्हियो पारे ला माटी। नहीं ये चुनमुनिया, हाँ। दिवाली ला लसरे लसरे ला अही में से ले जाब। ये देवाल ठीक सब से के ये देवाल सब के जे पोतबै हाँ। उज्जर मुज्जर लगत, पोखरी के माटी चिकनी रहै है ना। ठीके कहलियै। नीक लगैत रहै है। आ पता ये हमर जे टाट है से पूरा उजरल पुजरल है, एको रत्ती माटि नहीं है ओहिमे, तऽ बहुते माटि लगतौ। ठीक है, अहाँके बहुते अहाँके अथी भेल। हाँ, आ कनि चूल्हियो पारि लेबै पबनी ला। हाँ। एगो एगो खरना ला पारि लेबै, एगो सझका रख ला पारि लेबै, दूगो चूल्ही पारि लेबै। दूगो चूल्ही हमहूँ पारबै ये बहिन, की कहै छी? हमरा तऽ नहि पारे आबे भौजी के। हम अच्छा, हम आल छत्तरपुर ये। वाली पार देब। हम आयब ना तऽ अहाँके माटी उटी सान के रखने रहब आ हम चूल्ही के पट्टा धो देब। अच्छा, ठीक है भौजी। पोखरी पर बैठ कऽ भकुआइ छली, गेली हन चौक पर तऽ एकटा चाय पीली हन आ खैनीके पुड़िया लऽ कऽ फेर एलहुँ हन। जाइ छियै फेर पोखरिये भीड़ पर बैसबै आ फेर जे हइ। जल्दी चलू, सवेरे सकाल काम धंधा। ओना बुढ़वा जेतै खटबंगरा तऽ बाप रे। बाप रे बाप, गे गे बेट खाउ की गे बेटी सब? ये भागू ये चुनमुनी, ये ये भागू ये। ऐ, ये चुनमुनी, ये भागू। गे गे नी बुझानिया, रुक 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 रुक। हाँ, उधर कहाँ चल? उधर कहाँ चल? हाय, चल घूम जा, घूम मम्मी जा। ये भागू ये, ये भागू ये, भागू ये खल दीदी, ये ये भागू ये बुढ़वा ये ये नहीं जेतै, भागू ये ये दीदी, ये भागू रे। ये यार के पोखरी हो गे बेटवा दही का बेटी सब, रुक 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 रुक। देखेब हम तोरा हम। कथी देखे देखैथिन? कहाँ तो माटि लेली हैं? ई माटि हाँ। ई पोखरी में से। स्या के पोखरी हो गया, स्या के पोखरी हो गया, बतवा दे के बेटी गई, स्या के पोखरी हो गया, ई मार जाओ। बुढ़वा हमरा के मारे छथिन? क्या छलू, क्या छलू मौगी सम चिकनी, क्या छल? एगो छला झूना लाल के बहू। हाँ। आ एगो जे छला चुनमुनिया से छला मंगला के बेटी। ओ। आ हम भेलियै चूना लाल के कनिया। तू आ कनिया यहाँ भेलियै। हाँ हाँ हाँ। तो यहाँ के शरम विचार नहीं होई है, लाज लिहाज नहीं होई है, हाँ? की समझ के यहाँ पोखरी में जाकर मट्टी कोई चाहिए? मट्टी की समझ का? छठ खातिर ना कल एक चूल्ही बनेबे ताहि दुआरे हिनका पोखरी में से मट्टी लेलियन। हाँ। हाँ। तो यरबा के पोखरी है यहाँ के? देखी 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 केहन बात हाँ? बोलै छथिन। किसका के पोखरी है? काल्हि हमरा जाय देथिन। है कहाँ कहाँ? आब वहाँ पर पंचायती बैठाब हम। पंचायती? पंचायती। दे दिया, दिया। चलू। की की बात है बुढ़ा? चलू पहिले। पंचायती बैठेतै। की बुझै छियै आँय? राम समाज के पोखरी है, ढाव तऽ सरका देब अहाँके हम। जड़ बात बोलै छथिन। आउ जल्दी। आबै छै। बिना पंचायती बैठेने हम छोड़ब नहि। मंगल भाई आहे कहियौ तो यो आँय माटि लेलकै कनि पोखरि में से तै खातिर हमरा बहू के पकड़ि लेलक आँय, ई बात गलत भेलै ने यौ। अरे साल भर पर परब आबै है छठि दिवाली आँय, आ कनि माटि कोरि के घर अंगना कऽ एलै तऽ की भऽ गेलै आँय? आ से ओकरा बुढ़वा के एते मजाल भऽ गेलै बुढ़वा के जे केकरो बहू के बान्हि के रखि लेतै। इएह ने। खटकै ने। आँय यौ, ओकरा पोखरि में से माटि काटि के हम घर भरि लेलियै आँय, जे अरे हमरा चालू बहू के ने। एना पकड़ि लेलकै। ओकरा बेस्ती बेस्ती कऽ देबै, उ कथी समझै? कोनो बहुते माटि है ना माटि है। ना ना चली माटि के बुझली ही। दऽ देबै आ ओकरा ओकरा करेज पर। सहारा बना देबै, सहारा में ओकरा दफना देबै, धऽ हाँ। देबै, गाड़ि देबै। छोड़ देथिन, छोड़ देथिन आँय? घुट्टी तऽ अहाँके सरकार देलहुँ घुट्टी आँय? अहाँ दुआरे पोखरि कोड़न छी हम अहाँ दुआरे। कोन गुरमतिया घेर लग जे हम मट्टी लेवे ला आइली, ओ दोनों भाग गेल, हम धरा गेल। अरे ये हन करम किया केलिए ये मट्टी कोड़ लेलिए, किया हमरा पोखरी में मट्टी कोड़ लियै यहाँ, किया खेली कोड़ लियै? राम समाज के पोखरी है। कहलियन कि हमरा खोल देती। बिना हम जे है जुर्माना लेना छोड़ब ना यहाँ के। आबे दियौ, आबे दियौ घरवाली सबके। आ से के आबे दियौ। अरे एतै की आबि गेलियै? हाँ, कहाँ आबि गेलियै? कहाँ गेलियै? बाप रे, हाँ, देखियौ तऽ। देखियौ तऽ। मारि देबै, बड़का मारि जमींदार देबै। भऽ गेलै, छोड़ब। हाँ, जमींदार भऽ गेलै बड़का। पोखरी वाला, माटी वाला। बसारी बात रे, बसारी बात। बसारी बात की? हाँ? अपन माटी करिया जी में कस ले। हमरा पोखरी में के एको घोस के मट्टी कोड़ देलक। हां हां, देखक तऽ हो आ मंगला पोखरी में के सब जियरा में ओइ कत भागि जाइ। देखक तऽ हमरा बहू के बान्हि के ई बड़ा भागि जाइ छै। अरे साल भर पर परब आबै है छठि दिवाली के आँय? आ तब छठि दिवाली में लोक कनि मट्टी लऽ लेतै, घर अंगना कऽ लेतै, चूल्ही चौका बना लेतै तऽ की भऽ गेलै? एतना कोन सा जुर्म पूछ लेलकै? के न करतै। हां, पूछ के कर के लेली। अपना मन हुइल जेतै, बतौती नहीं। तऽ की भऽ गेलै? ये साय हमरा ई बुढ़वा तेरह दासा कऽ देला। तेरह दासा कऽ देलक? हाँ, मारलक ई डंटे डंटे हमरा। गे मटकी, गे धाम धोसरी, गे घुसर घुसर, जे कोटा वाला चाउर के भात खाइ छी, तू जितले नहीं बुढ़वा से बान्हि देलक। उठा के बजार दैते। दाँत काटि लेती बुढ़वा के। फेर बौका तू मन बढ़ाई, मन बढ़ेतै। बढ़ाई बौका मन। आ एक राति माइटे माइटे लऽ एक राति एक नंबर के गलती है। कोन गलती है? हां, गलती नहि छै। एक राति माटि लऽ हट लऽ घाट। कटहा हर साल कुत्ता जे है, लेखन दौड़े है जे कटहा कोनो कुत्ता आम लेखन। ले, काठी ले, लकड़ी ले, हर हमेशा तू सबके परेशान करते रहे। बुढ़वा बड़का के जमींदार पिलुआ के अथी फड़तै। एक नंबर के जिम्मेदार बगला। ने गोछी दे घोड़ापुर के जिम्मेदार भेलियै हां। जमींदार छै, हाँ, तऽ लोक के इज्जत के नहीं सिखा, इज्जत करह। कनि माटि लेलकै तऽ की भऽ गेलै? हमरा पोखरी आ हमरा भीड़ पर है के अहाँ पोखरी में गाय धो लै है? आँय? लोक के कह ना। ओके दुआरे पोखरी में कोन छियै? बुझा हगा मुँह तऽ दुआरे। तऽ लोक गार में धोते हो केहन बुढ़वा हो छोपरी गेलै? सन के हमर बेटी है, केना तकरो कहा दूर खूब अथी करे। एकरा तऽ धरा ले तकरी खुना एकरा झोटा के केस नोच देतियै। ए, खबरदार। मारि के हम राखि देब अखन के हम। मारि के राखि दैया मारि बात के। करैया। चल। आहो। 11,000 रुपया तोरे बाबू मोटकी। एकटा रुपैआ नहि देबा। तू अपन माटि तू अपना करेज में ढाला। हाँ, राखि ले तू, मरबा तऽ सारा झापै ले ठीक रहता। हाँ, सही बात कहलको। रे अपने दिल बात पर हाथ कर। दे के तू कही जे ई तोर बाबू नजायज करो कि जायज करो हो? कुछो करे हे, आब मान लहक हमर बहू हमरा तोरा पोखरि में से माटि लऽ लेलकै। हाँ, दिवाली सन के पाबनि आबि रहल छै, ओहिमे लोक साफ सुथरा करै छै, चिकन चाकन करै छै घर दुआरिके। आब कनि माटिए लऽ लेलक आँय, तऽ तोरा की घटि गेला हो माटि बेमारी तोरा? धऽ लेलकै बुढ़वा अरे के। ओ पोखरी के जहाँ पर बहबट है ना, ओ बहबटे लंग से मट्टी कोड़ि दै है। आब कतौ से आइ लेलकै? पोखरी में के जियौरा जे है बगोदर बाबू के पोखरी में चलि जाइ तोरा है। बुक्की आइ पर चलि जाइ। लस लगे कि नहीं लगे हमरा? मारतै ना आँय? बुढ़वा तऽ एहि पोखरी में जाड़ जेतै बुढ़वा के ला कऽ। हट जाओ। एहि पोखरी में जाड़ लब लब जेतै। बाजब, यहाँ, लब लब बाजब। एहन दऽ दियौ काम मट्टी। करे से पुतहु सब दऽ दे एकरा माटी, एकरा दियौ देह पर, हाय। माटी दियौ। माटी माटी दियौ देह पर। माटी किया लेबै हम तऽ माटी तो लेलका तऽ माटी लेबह ना 11-11 हजार रुपया हमरा चाही दंड के रूप में। 11 हजार क्या रुपया हुआ 11 चोरी करके, डकैती करके तेना तऽ माटी उझाल दे, हाय। मझल दे का दूरी पर। बोल के करबो है। आगा आगा तर क्या करबो भूरा लाल के बहू हर क्या करबो? रत्ता नहीं धरल। तोरे बहू है। समरे नहीं हो बहू, हमरा नहीं हो कपजरुआ कही के। हमरा नहीं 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 समरे तो हमरा तो हम संभाल लेबै। ज्यादा जब बोलती ना तो चप्पल निकाल के मुंह लाल कर देबो। हम हिले छलिए ना तो बाप रे मार। निकल निकल आरिया ले। कोर फुटवा के आ गेला बाप रुति धरा। मारता तऽ कोई लकड़ी देला नहीं आबै सब। चल चल चल, कोर फुटवा गे तो सबके से उताने खुरी चल जेतो गे। बेटवा दाई के बेटी सब गे, गे बुढ़वा के मारली हन गे। से के घुनाठी धले तब से के यरबा तोरा लाय चलाय में चल जेतो। आय, ई जायज बात कहत खातिर हमरा सब मिलके मारलक हन। आय, जायज बात कहत खातिर एक गोट के पोखरी के माटी उ काटि देलक, कोरि के लऽ गेल, घर भरि लेलक, घर लेब लेलक। आय, आ ताहि दुआरे बदली हमरा सब मिलके हमरा मारलक हन। आय दर्शक बंधु, अहीं सब कहियौ, हम कोनो गलत बात कहलियै? आय, गलत बात कहलियै का? लेकिन गलती हमरो में गलती है। अब साल भरि पर पबनी अबै छठि आ दिवाली। आय, चूल्ही पारै है लोक सब आ ताहि दुआरे मट्टी कोरि कऽ लऽ जाइ है आ ओहि खातिर जे बात कहबै ही ओकरा मारबै पिटबै तऽ की सजा होतै? अब गरीब आदमी अबै है दूगो मट्टी उखाड़े ला तऽ ओकरा उखाड़े दियौ, कियाकि पबनी त्योहारके दिन है का।